असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ावे में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन पुनः कुलुसियो के पोथी के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के पहिल अध्याय के 7 पद सँ लऽ कऽ 14 पदक देखब। स्मरण राखबैक, 7 पद सँ लऽ कऽ 14 पद धरि। संत पौलुस एहि बातक मानैत छथि जे जतऽ कतौ सुसमाचारक प्रचार कयल जाइत छैक ओतऽ फल अयबे टा करतैक, एहिमे संदेह नहि थिक। पौलुस एहि बातक बाजैत छथि, एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि। ओ आगाँ कहैत छथि कि जँ हमरा सब एहि बातक प्रचार कऽ रहल छी, एहि बातक लोकक बता रहल छी, तऽ जरूर हमरा सब गोटेके फल भेटत, किएक तऽ हमरा सब निष्फल भऽ कऽ खाली हाथ ओतऽसँ नहि लौट सकलहुँ हेँ, नहि घुरि सकलहुँ हेँ। किएक तऽ सुसमाचारक के प्रभाव कमजोर नहि थिक। कालांतर में हुनका बड प्रभु सँ मजबूती के साथ ई बात करबाक छनि। कालांतर में हुनका सभक जिंदगी में ई बात होयबाक छनि। कालांतर में अहाँ बा हम सेहो अपन प्रभुक लेल, अपन उद्धारकर्ताक लेल, अपन यीशुक लेल ई बात कऽ सकैत छी। प्रभु यीशु मसीह एहि बातक बड नीक जानैत छथि, एहि कथाक बड नीक सँ ओ बाजैत छथि। परमेश्वर अपन वचनक बड आदर करैत छथि। ध्यान देबै, आजुक दिन सबसँ पैघ बात इएह होइत जो हमरा लोकके नहि बातक सीखी जे परमेश्वर अपन वचनक बड आदर करैत छथि। एहि बातक ऊपर हम खाली विश्वास नहि करैत, मुदा एहि बातक ऊपर हमरा लोकनि अपन हृदयसँ सुदृढ़ भऽ कऽ सोचि सकैत छी कि परमेश्वर अपन वचनक बड आदर करैत छथि। अर्थात पवित्र बाइबिल में, पवित्र पोथी बाइबिल में जतेक बात लिखल गेल अछि ओहि सबटा बातक आदर प्रभुक हृदय में खूब नीक रीति से छनि, खूब बहुतायत से छनि आर खूब बढ़ि चढ़ि कऽ छनि। जे बात पवित्र पोथी बाइबिल में लिखल गेल अछि ओहि वचनक ऊपर परमेश्वरक आशीष छनि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि आदि में वचन छल आर वएह वचन देहधारी भेल। अर्थात वचन में आ परमेश्वर में फर्क हमरा लोकनि एहिठाम नहि देखैत छी। तैं परमेश्वर अपन वचनक खूब आदर करैत छथिन। जे वचन हुनका दिस सँ बाजल गेल अछि, जे वचन संग्रहित कयल गेल अछि, तकरा ऊपर हुनका खूब नी छनि, तकरा ऊपर ओ हमेशा अपन आशीषक बरखा करैत रहैत छथि। सुसमाचार अपन बातक अपने रीति सँ कहैत अछि आर ओ अपन काजक पूरा करैत अछि। आ यैह अद्भुत बात अहाँ पवित्र पोथी बाइबिल सँ सीख सकलहुँ हेँ, जे बड नीक आ आध्यात्मिक कथाक दिस मनुख जातिक जिनगीक घुरा दैत अछि। हुनके शिक्षा अहाँ हमर प्रिय सहकर्मी इफ्राससँ पयलहुँ हेँ, जे हमरा सभक लेल मसीहक विश्वासयोग्य सेवक छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम कुलुसियोक पोथी 1 अध्याय के 7 पद में देखैत छी। इफ्रास कुलुसियोक मंडलीक अगुआ छलाह और पुरोहित सेहो छलाह। इफ्रास एहन नाम अछि जे कोनो दवाक नामक जकाँ लागैत अछि आ हुनके विषय में एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि जे पौलुस बड विनम्रताक साथ ओहि बातक हुनका सभक आगू में राखि रहल छथिन, हुनका सभक बता रहल छथिन। प्रभु यीशु पापीक लेल दयावान छथि, पापक लेल नहि। प्रभु यीशु मसीह पापी सँ प्रेम करैत छथि, पाप सँ नहि। ध्यान रखबैक, जेना कि हमरा लोकनि जानैत छी कि जहन ओ पापीन स्त्री जे व्यभिचार में पकड़ावल गेल छलीह प्रभु यीशु मसीह के सन्मुख में आनल गेली, तहन सब केओ हुनका पथरवाह करबाक लेल तैयार छलाह। मुदा जहन सब केओ ओहिठाम से चलि गेलाह तहन प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि जे हमहूँ अहाँके दण्ड नहि देब। हाँ, एकटा बात जरूर कहब, आइ सँ अहाँ पाप नहि करब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि महान सँ महान पापी, पैघ सँ पैघ पापी खूब निर्घिन पापी, घृणित पापी, सब दिन घृणित काज करऽवला मनुखक पिता परमेश्वर अर्थात हुनक एकलौता पुत्र यीशु क्षमा करबाक लेल तैयार छथि, जँ अहाँ हुनका सन्मुखमे नस्तक भऽ जेबीक। एहिठाम ओ पापिन स्त्रीके एहि द्वारा क्षमा कऽ देलनि। जँ अहाँ पवित्र पोथी बाइबलके देखबै तऽ पायब, किएक तऽ ओ स्त्री कहलनि कि हे प्रभु, अहाँ हमरा दण्ड देब कि नहि? अर्थात प्रभु बुझि गेलाह कि स्त्री अब हमरा सन्मुखमे नतमस्तक भऽ गेल अछि, तैँ ओ कहलनि कि अहाँ एहिठामसँ चलि जाउ, आब पाप नहि करब। निकेदिमुस ओहि बातक नहि जानैत रहथि, मुदा प्रभु यीशु मसीह हुनका कहलनि, जाबे धरि केओ एहि बातक नहि बुझताह जे हमरा नव जन्म लेबाक अछि, ताबे धरि ओ पिताक घरमे परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करतथि। निकेदिमुस एहि बातक नहि बुझैत छलखिन, तैँ ओ एहि बातक सिद्धिके लेल, एहि बातक जानकारीके लेल प्रभु यीशु मसीहसँ ई प्रश्न कयलथि। आसमानसँ कोनो एहन बात नहि थिक जे प्रभु यीशु मसीह हमरा सभक नहि बतौने छथि। आसमानसँ एहिठाम अर्थ इएह भेलै स्वर्गसँ एहन कोनो गूढ़ तत्व नहि थिक जाहि गूढ़ तत्वके ओ मनुख जातिसँ लुका कऽ रखने छथि। जतेक जरूरतक बात छलैक ओहि सबटा बातक प्रभु यीशु मसीह मनुख जातिके सन्मुखमे आनि कऽ खोलि देलखिन। यूहन्नाक रचल सुसमाचार 3 अध्याय के 2 पद में एहि बातक ऊपर, एहि विषयक ऊपर चर्चा कयल गेल अछि। जाहि काल में हमरा सब चारो सुसमाचारक अध्ययन करैत छलहुँ हेँ, ओहि काल में एहि बातक हमरा लोकनि देखने छी। ओ एक रातिक यीशुक लग अयलाह। एक बार ध्यान दियौ, ओ एक राति कऽ यीशुक लग अयलाह। ओ यीशुसँ बजलाह, हे रब्बी, हम जानैत छी जे अहाँ परमेश्वरक दिससँ गुरु बनि कऽ अयलहुँ हेँ, आ जे आश्चर्य कर्म अहाँ देखाबैत छी ओहि आश्चर्य कर्मके केओ लोग, केओ अदना आदमी वा मनुख नहि कऽ सकैत छथि, आ परमेश्वर हुनका संगे जाबे धरि नहि रहतैक ओ मनुख ई काज नहि कऽ सकैत अछि। एहि बातक हमरा लोकनि यूहन्नाक रचल सुसमाचार 3 अध्याय के 2 पद में देखैत छी। ई बात कोना कऽ भऽ सकैछ वा एहि बातक ओ बड आरामसँ कोना कऽ बाजि देलखिन, किएक तू जानैत रहथि कि काज कोनो मनुख नहि कऽ सकैत अछि। ई काज मनुखक बस के नहि थिक, ई काज परमेश्वर कऽ सकैत छथि। वएह अहाँक प्रेमक जे आत्मा छथि हमरा ऊपर प्रकट कयने छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम कुलुसियोक पोथी 1 अध्याय के 8 पद में कहैत अछि कि परमेश्वर ओहि बातक बुझबाक लेल, ओहि बातक समझबाक लेल अपन आत्माक ओहि ज्ञानक हमरा ऊपर प्रकट कऽ देने छथि। कुलुसियोक पोथी 1 अध्याय के 8 पद एहि बातक बताबैत अछि। वएह अहाँक प्रेमक जे आत्मा में छथि हमरा ऊपर प्रकट कऽ देने छथि। पवित्र आत्माक ऊपर एहि पोथी में बड पैघ विचारक देखावल गेल अछि। ओ एहि बातक कुलुसियोक विश्वासीक बड स्पष्टताक संगे देखा रहल छथि। तैं पौलुस कहैत छथिन कि आत्माक प्रेम जे मसीहक सुसमाचारक प्रतिफल अछि, किएक तऽ ई पवित्र आत्माक महान काज अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पौलुस ओहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि जाहि बातक आवश्यकता आजुओक परिप्रेक्ष्यमे मनुख जातिक छनि, हमर वा अहाँक अछि। पौलुसक प्रार्थना हमरा लोकनि आगाँ देखैत छी। आगाँ पौलुस प्रार्थना कऽ रहल छथि। आब एहि बातक एहि पोथीक एहि प्रभागमे अपना आपके ओ कुलुसियोक पत्रीक बड महत्वपूर्ण प्रभागमे छी। ध्यान दियौक, आब एहिठाम हमरा लोकनि एहि पत्रीके एहि पोथीके बड महत्वपूर्ण प्रभागमे पहुँचि गेल छी। आ पौलुस ई प्रार्थना अपन विश्वासक साथ अपन हृदयसँ कऽ रहल छथि, अर्थात ओ हृदय स्पर्शी प्रार्थना कऽ रहल छथिन। आ पौलुस एहिठाम बड़ हृदय खोलि कऽ परमेश्वरसँ निवेदन कऽ रहल छथि, प्रार्थना कऽ रहल छथि। पवित्र आत्मा प्रभु यीशुक कारणे अहाँके रक्षा करैत अछि, किएक तऽ पवित्र आत्मा क्षमा करबाक विषयमे गप कऽ रहल छथि, जे लोकक कथाके स्पष्ट कऽ कऽ बता रहल छथि कि पवित्र आत्मा अर्थात परमेश्वरक आत्मा अहाँके क्षमा करबाक लेल तैयार छथिन। हमरा सब जँ तैयार रहबैक, हमरा सब जँ मोनसँ मानि लेबै कि हमरा सब पाप भऽ रहल अछि, तऽ परमेश्वर जरूर हमरा सब गोटेके क्षमा कऽ देथिन। ओ अपन प्रभुके इच्छाके अनुसार एहि बातक बड स्पष्ट रूपेँ बाजि रहल छथि, स्पष्ट रूपेँ बता रहल छथि। आ जँ केओ लग मसीहक आत्मा छनि, आब ध्यान दियौ कि जँ किनको लग, जँ केकरो लग मसीहक आत्मा छनि वा मसीहक आत्मा अछि, तऽ ओ मसीहके विषयमे, प्रभुके विषयमे उद्धारकर्ताके विषयमे बड गंभीरताके साथ विचार कऽ सकैत छथि, मुदा जँ हुनका लग मसीहक आत्मा, यीशुक आत्मा नहि छनि तऽ एहि बातक नहि कऽ सकैत छथिन। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक बताबैत अछि, स्पष्ट करैत अछि। आ जहने अहाँ सुसमाचारक ऊपर विश्वास आनै छी ओ अहाँक ऊपर कृपावान भऽ जाइत छथि। आगाँ देखियौक, आ जहने अहाँ सुसमाचारक ऊपर अपन विश्वास आनै छी ओहि कालमे तत्क्षण प्रभु अहाँक ऊपर कृपावान भऽ जाइत छथि। किएक ने पवित्र आत्माक काज अहाँक जिंदगीमे होइते, किएक तऽ आब तऽ प्रभु अहाँक ऊपर कृपावान भऽ गेल छथि। आब हमरा सब एहि बातक नहि बुझैत छी, जँ नहि जानै छी तहन ई बात कोना हमरा सभक जिंदगीमे भऽ सकैछ। एहि बातक एहिठाम संत पौलुस कुलुसियोके विश्वासीके बता रहल छथि, हुनका संबोधित कऽ रहल छथि। एकर अर्थ यह अछि जे मसीहक आत्मा अर्थात पवित्र आत्मा अहाँके जिंदगीमे काज कऽ रहल अछि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि ओ कुलुसियोके कलिसिया की बता रहल छथि कि आब अहाँके अन्दरमे, आब अहाँके कलिसियामे, आब अहाँके भाई बहिनीके बीचमे परमेश्वरक आत्मा अर्थात पवित्र आत्मा काज करनाइ आरम्भ कऽ देने अछि। कुलुसियोक पोथी 1 अध्याय के 9 पद जँ अहाँ देखबे तऽ पायब, आ जाहि दिनसँ हम ई सुनलहुँ हेँ हमहूँ अहाँके लेल प्रार्थना करनाइ आ विनती करबासँ नहि चुकैत छी जे अहाँ सम्पूर्ण आत्मिक ज्ञान और समझक सहित परमेश्वरक इच्छाक पहिचानीमे परिपूर्ण भऽ जाउ। एहि पदक अहाँ जँ पढ़बे तऽ पायब, हमरा संगे अहाँ पढ़ि कऽ देखियौ। कुलुसियोक पोथी 1 अध्याय तकर 9 पद, आ जाहि दिनसँ हम ई सुनलहुँ हेँ तऽ हमहूँ अहाँके लेल प्रार्थना करनाइ आ विनती करबासँ नहि चुकैत छी जे अहूँ सम्पूर्ण आत्मिक ज्ञानसँ और समझक साथ परमेश्वरक इच्छाक चिन्हमे परिपूर्ण भऽ जाउ। 1 अध्याय के 9 पद। ई बात छल ओहि बातक दिस इशारा करैत अछि जे पौलुस जाहि बातक लेल प्रार्थना बेर बेर कऽ रहल छथि ओ इएह थिक कि परमेश्वरक ज्ञान हम आबि गेल अछि, परमेश्वरक अहाँ चिन्हाइ शुरू कऽ देने छी, तैं परमेश्वरक परिपूर्णताके ज्ञान कि प्रभु यीशु मसीह पूर्ण रूपेण ईश्वर छथि, ओ पूर्ण परमेश्वर छथि, ओ सर्वांग परमेश्वर छथि, एहि बातक ज्ञान सेहो अहाँ सभक अन्दरमे आबैक। जेनाकि हमरा सब एहि पोथीके आरम्भिक बातक देखने छलहुँ हेँ, अर्थात एहि पोथीके आरम्भमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ ओतऽक अवस्था की छलैक। तहन ओतऽक जे दार्शनिक अवस्थाक हमरा लोकनि देखैत छी तऽ ओ ई छलैक कि ओ सब ईश्वरत्वमे अर्थात परमेश्वरक ऊपर विश्वास नहि करऽवला मनुख रहैत। ई ज्ञान समस्त प्रकारक ज्ञान आ ईश्वरीय बुद्धिसँ भरपूर रहबाक दिस इशारा करैत अछि, किएक तऽ मनुख जातिके ई आवश्यकता थिक जे हमरा सबके प्रभुके ज्ञानसँ भरपूरीमे रहबाक अछि। जाबे धरि परमेश्वरक ज्ञानसँ हमरा लोकनि भरपूर नहि भऽ जेबैक, भरि नहि जेबैक, ताबे धरि हमरा सब पवित्र आत्माके ज्ञानके नहि बुझि सकै छी आ नहि सीख सकै छी। तकरे ऊपर ओ जोर दऽ कऽ अर्थात संत पौलुस जोर दऽ कऽ बता रहल छथि। एहि विषयमे 40 बेर बताओल गेल अछि, जाहिसँ अहाँक चाल चलन, ध्यान दियौक, जाहिसँ अहाँक चाल चलन प्रभुक योग्य भऽ जाइक, ओ सब तरहे प्रसन्न भऽ जाइक आर अहाँमे सब तरहक नीक काजक फल लागैक आर अहाँ परमेश्वरक पहिचानमे बढ़ैत जाउ। एहि बातक हमरा लोकनि देखै छी कुलुसियो पोथी 1 अध्याय आ तकर 10 पदमे। आ हुनक दोसर प्रार्थना रहनि जे परमेश्वर अहाँसँ प्रसन्न रहैक, मनुखक ने मुदा परमेश्वरक प्रसन्न करबाक प्रयास सब विश्वासी करबाक चाही। ध्यान दियौक, हुनक दोसर प्रार्थना रहनि किनक तऽ संत पौलुसके जे परमेश्वर अहाँसँ प्रसन्न रहैक, मनुखक ने मुदा परमेश्वरक प्रसन्न करबाक प्रयास सब विश्वासी करबाक चाही। आ हुनक तेसर प्रार्थना छनि जे ओ समस्त कथासँ अर्थात समस्त बातसँ बढ़ि कऽ अपन सपनामे यैह देखैत छथि, अपन दर्शनमे यैह देखैत छथि कि जे विश्वासी लोक छथि हुनका सभक जिंदगीमे परमेश्वरक सृजनात्मक ज्ञान आबि रहल छनि कि नहि। ओ स्पष्ट कऽ रहल छथि कि सृजनहारा जे प्रभु यीशु मसीह छथि ओ हमरासँ प्रसन्न भऽ रहल छथि कि नहि, हमरासँ प्रसन्न भेलाह कि नहि, एहि बातक हिसाब किताब करनाइ जरूरी अछि। एक विश्वासीके हिसाब किताब वाला नहि मुदा प्रभुके प्रसन्न करऽवला वा हुनका प्रसन्न राखऽवला मनुख बनबाक आवश्यकता छनि। तेँ हुनक चारिम प्रार्थना छनि। आब हमरा लोकनि पौलुसक चारिम प्रार्थना देख रहल छी। हुनक चारिम प्रार्थना छनि जे विश्वासी के परमेश्वरक ज्ञान में बढ़बाक आवश्यकता छनि। आब देखियौ आगाँ अहाँ एहि बातक 11 पदक, जतऽ हुनक पाँचम प्रार्थनाक विषयमे बताओल गेल अछि। हमरा लोकनि अखन देखलहुँ हेँ चारिम प्रार्थनाक। आब हमरा लोकनि पौलुसक के पाँचम प्रार्थनाक देखब जे ओ विश्वासी लोकक लेल कऽ रहल छथि, जे ओ कुलुसियो के कलिसियाक लोकक लेल कऽ रहल छथि। अहाँ हुनक महिमाक शक्तिक अनुसार समस्त प्रकारक सामर्थ्यसँ बलवंत होइत जाउ, एतऽ धरि जे आनन्दक संगे हर प्रकारक धीरज और सहनशीलता अहाँ देखा सकिए। एहि बातक ओहिठाम बाजि रहल छथि कुलुसियोक पोथी 1 अध्याय के 11 पद में। हमरा संगे एक बेर और देख लिअ। अहाँ हुनक महिमाक शक्तिक अनुसार समस्त प्रकारक सामर्थ्यसँ बलवंत होइत जाउ, एतऽ धरि जे आनन्दक संगे हर प्रकारक धीरज और सहनशीलताक देखा अहाँ सकिए। एहि बातक ओ प्रार्थना कऽ रहल छथि। ई पौलुसक के पाँचम प्रार्थना रहनि। एहिठाम हुनक पाँचम प्रार्थनामे ओ बाजि रहल छथि जे धीरज आ सब प्रकारक सामर्थ्य हुनकामे अहाँके भेट सकैक। किनकामे? तऽ प्रभु यीशु मसीहमे। आ ई सब अहाँके पवित्र आत्माक सहायतासँ प्राप्त भऽ सकैत अछि, अनेरे अहाँके ई बात नहि हैत। विश्वासी सब सब प्रकारक सामर्थ्यसँ भरि जायक, यह हुनक प्रार्थना छनि। हमहूँ यह प्रार्थना करै छी आजुक दिन अहाँके लेल कि हे प्रभु, हमर भाई बहिनी में जे केओ अहाँके ऊपर विश्वास करै छथि हुनकामे सब प्रकारक मसीहके सामर्थ्य आबैक, जाहिसँ ओ नीक रीतिसँ प्रभु अहाँके चिन्ह पाबैक। विश्वासक सब प्रकारक आनन्द अहाँके जिंदगीमे भरि जायक, यह हमरो आनन्द भऽ जायत। यह हमहूँ अहाँके लेल प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ। अहाँ पिताके धन्यवाद करैत छी कि हे प्रभु, अहाँ हुनका जिंदगीमे ई काज करियौक। कुलुसियोक पोथी 1 अध्याय तकर 12 पदक अब हमरा लोकनि देखब। अहाँ पिताके धन्यवाद करैत रहू जे हमरा एहि योग्य बनौने छथि जे हम इजोतमे पवित्र लोकक संगे धीरजमे सहयोगी बनी। ध्यान दियौक, अहाँ पिताके धन्यवाद करैत रहू जे हमरा एहि योग्य ओ बनौने छथि जे हम इजोतमे पवित्र लोकक संगे धीरजमे सहयोगी बनी। हमरा सब गोटेके धीरजके साथ अपन प्रभुक संगे रहबाक अछि आ एहि बातक आवश्यकता सेहो हमरा सभक जिंदगीमे अछि। पौलुस एहि बातक लेल धन्यवादक साथ प्रभु धन्य बाजि रहल छथि। प्रार्थनाक इजोत हुनका जिंदगीमे रहनि। एहिठाम जाहि इजोतक विषयमे बताओल गेल अछि ओ थिक कि मनुख कोन तरह अपने प्रभुक संगे, अपने उद्धारकर्ताक संगे जे हुनक बनौनिहार छथि हुनका संगे कोन तरहक सम्बन्ध राखैक, एहि बातक विषयमे ओ विशेष कऽ कऽ ओतऽ के विश्वासीके अर्थात कुलुसियो के विश्वासीके बता रहल छथि जे पक्का पक्की जे सत बात थिक ओ यह थिक जाहिमे परमेश्वरक महिमा ओतऽ झलकैत अछि। कुलुसियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 13 पदके, जिनकामे हमरा छुटकारा अर्थात पापक क्षमा प्राप्त होइत अछि। एहिठाम श्रीमान संत पौलुस ओहि बातक बता रहल छथि कि जिनकामे हमरा छुटकारा अर्थात पापक क्षमा प्राप्त होइत अछि। एहि बातक कुलुसियोक पत्रीमे हमरा लोकनि देखैत छी 1 अध्याय के 13 पदमे पौलुस एहि बातसँ प्रसन्न भऽ रहल छथि जे हुनका शैतानक राजसँ छुटकारा भेट गेल छनि आर ओ अब परमेश्वरक राजमे आबि गेल छथि। अपना आपके ओ प्रभुक लेल दऽ रहल छथि, अपना आपके ओ प्रभुक लेल तैयार कऽ रहल छथि आ यह इच्छा ओ राखैत छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छथि हुनको सभक जिंदगीमे एहि तरहक बात आबैक आर एहि तरहक बात रहैक। यह ईश्वरीय राजके प्रकथान हुनका सभक जिंदगी के मूल स्रोत रहनि, जाहि बातक एहिठाम संत पौलुस अनुभव अपन जिंदगी में कऽ रहल छथिन। परमेश्वर मुअलामे से जी उठि कऽ एहि बातक सत्यापित कऽ दैत छथि कि मनुख कोनो तरहे एहि बातक अलग स्वयंसँ नहि कऽ सकैत छथि कि उद्धारकर्ता हुनका संगे नहि छनि वा हुनका संगे ओ नहि रहितथि। परमेश्वर पिता अहाँक राजमे अर्थात अपन पुतक राजमे जहन ओहि संसारमे दोसर बेर औताह तऽ अहाँक लेल आ हमरा लेल अपन सम्पूर्णताक साथ जिंदगी लऽ कऽ आबि रहल छथि जे परम आदरणीय आ बड आशा के गप थिक। यह आशा के साथ जे केओ यीशु पर विश्वास करैत छथि, जे केओ यीशुक संगे रहैत छथि, हुनक हृदयक इच्छा सेहो इएह छनि। यह बात संत पौलुसक रहनि। यह बात संत पौलुस चाहैत छथि कि कुलुसियो के विश्वासी के हृदय में एहि तरहक बात रहनि। मसीह अदृश्य परमेश्वरक प्रतिरूप आ सम्पूर्ण सृष्टि में पहिलोटा छथि। कुलुसियोक पोथी 1 अध्याय तकर 14 पद के जँ अहाँ देखबै तऽ पायब कि मसीह अदृश्य में परमेश्वरक के प्रतिरूप आ सम्पूर्ण सृष्टि में पहिलोटा छथि। मात्र हमरा सभक ओ बदला नहि देने छथि, मात्र हमरा सभक उद्धार नहि देने छथि, मात्र ओ हमरा सभक एहि बातक लेल आश्वस्त नहि कऽ देने छथि कि हम अहाँक संगे रहब, मुदा एहिठाम संत पौलुस एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि कि ओ सम्पूर्ण रूपे दृश्य आ अदृश्य दुनू रूपे ओ पूर्णतः परमेश्वर छथि और परमेश्वरक ओ एकलौता छथि। तैं एहिठाम बतायल गेल अछि कि ओ परमेश्वरक के पहिलौठा, परमेश्वरक के एकलौता छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि हुनक शोणितसँ जे छुटकाराक प्रतीक एहिठाम बतायल गेल अछि, हुनक शोणितसँ जे छुटकाराक दयावान भाव एहिठाम प्रकट कयल गेल अछि, तकरा अहाँ एहिठाम बड नीक दृष्टिकोणसँ देख सकैत छी। पौलुस 5 महान बातक लेल परमेश्वरक धन्यवाद दऽ रहल छथि, जाहि बातक विषयमे हमरा लोकनि आजुक दिन एक एक कऽ कऽ देखलहुँ हेँ। एक बेर आर ध्यान दियौक, पौलुस एहिठाम 5 महान बातक लेल परमेश्वरक धन्यवाद दऽ रहल छथि, जे एक एक कऽ कऽ एहिठाम आबैत अछि। पिताक राज आ हुनक राजक महिमा आ तकरा विषयमे बतावल गेल मसीह के शोणितक ओ संभार जे सम्पूर्ण रीतिसँ परमेश्वरक महिमाक बखान करैत अछि। एहि अधिकारक साथ, एहि प्यारक साथ संत पौलुस कुलुसियोक कलीसियाक विश्वासी के बाजि रहल छथि कि अहाँ सब मसीह के द्वारा, अहाँ सब मसीह के महिमा में अपन एहि बातक बुझि सकैत छी। विश्वासी केकरा कहल जाइत अछि तकरा विषय में तऽ हमरा लोकनि बेर बेर सुनलहुँ हेँ। एक बेर आर सुन लिअ, जे केओ अपन जिंदगीक उद्धारकर्ताक रूप में अपन जिंदगीक सब किछु प्रभु यीशु मसीह मानि लेने छथि, हुनका विश्वासी कहल जाइत छनि। अर्थात जे केओ ईश्वरीय सत्ताक ऊपर विश्वास करैत छथि, जे केओ ईश्वर के सब किछु मानैत छथि, हुनका विश्वासी कहल जाइत छनि। अब आजुक अध्ययन हमरा एहि ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। हाँ, पाती लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में सैद घड़ी बनल रहेक। आमीन।